एहि दुनियामे एगो एहनो ट्राइब छै जेकर नाम छै बुबल ट्राइब। ओहि ट्राइबमे एहन छै जे अभितो ओहि लए टेस्टिकल जे होइ छै जे 9 र 10 किलोके होइ छै, 9, 10, 12 के बीचमे होइ छै टेस्टिकल। टेस्टिकलके मतलब अहाँ सब बुझने होबै जे हम कथीके बात करि रहल छी। ट्राइब ओहन छै अफ्रीका महाद्वीपमे पड़ै छै। ई ट्राइब अहाँके केन्या र सोमालियाके बीचमे मरुभूमिके ठाम छै, तै लऽ बीचेमे मरुभूमिमे रहै छै के। एहि लऽ अभी तो जनजाति सब जे होइ छै जे एहन हिसाबसँ जीवन जियै छै के। ऊपरसँ अहाँके टेस्टिकलके वजन 12, 13 किलो भए जाइ छै के, 9 सँ लऽ कऽ 12 किलोके भए जाइ छै के। एहि हिसाबसँ सोचियौ जे कतेक बड़का ओकरा सबके तकलीफ होतै काटब। खाना जे डेली रूटीनमे जे खाइ छै ओ होइ छै गायके मिल्क और गायके ब्लड। ई ब्लड एना एना खाइ छै जे कोनो करबै पर अहाँके होल कऽ देलक आ ओहिमे से निकालि कऽ गायके खैलक, और दूध तऽ निकालऽ वाला ठाम चिते छै। एहि हिसाबसँ ई सब डेली रूटीनमे उहे चीज खाइ छै। एहिके समस्या कतऽ पड़ै छै के जे इहे दुनू खैलाके बादमे एहिके समस्या पड़ै छै अहाँके दूगो वायरस जे होइ छै के, ओहिके इन्फेक्शनसँ ई चीज बढ़ै छै के। वायरसके नाम छै प्रासित इन्फेक्शन। अहाँके इन्फेक्शन टेस्टिकल मात्रे बढ़बऽवला काम करै छै, ओना शरीरमे मोटापा बढ़बै छै, तऽ अहाँके ओहिपर बेसी अट्रैक्ट एके बेरी करै छै टेस्टिकलपर। तऽ इहे अहाँके वायरस छै जे एहिके द्वारा अहाँके ई बीमारी होइ छै। पूरा जीवन भरि बीमारी रहै छै एकरा सबके, जे पूरा जीवन ओहि हिसाबसँ काटऽ पड़ै छै। बच्चामे कनिका नॉर्मल रहल, बादमे होइते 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 जेहने जेहने बड़का भेल गेल तेहने तेहने ओकर टेस्टिकलके वेट सेहो बढ़ऽ लागल, आदमीके विकासो होइ लागल। ताहि हिसाबसँ जेहने जेहने गेल बड़का भेल गेल तेहने तेहने ओहिके टेस्टिकलके बड़का होइ लागल। लास्टमे 9 र 12 केजीके बजाकऽ रुकि गेल। एहिमे एगो आरो के रोग जुटल छै के। ई रोग अहाँके प्रासिट जे होइ छै, ई इन्फेक्शन एहि हिसाबसँ अबै के। मच्छर सब काटलासँ सेहो ई इन्फेक्शन अहाँके चलि अबै है। लिअ, धन्यवाद। हम हमरा जते मालूम छल, हम जते बुझली गऽ ओहिके बारेमे, बुबल ट्राइबके बारेमे, ताहि हिसाबसँ हम अहाँ सबके समक्ष हम कहि देली। आओर अहाँ सब वीडियो तऽ देखै छियै, बट सब्सक्राइब करनाइ बहुते कम करै छी सब्सक्राइब।